जाइ छियै, कोनो लड़का देखबै नहि। आइ पहिला कलस्थापन है, बढ़िआँ से तऽ पर साल सिखलियै ने, इमहरी देखबै मार के कोनो लड़का के। आइ कोनो न कोनो तऽ देखाई देतै, कोनो दूरा पर चाहे केम्हरो तऽ देखाई देतै, केम्हरो गीत घुस जेबै जाके चुपे चुरा। आइ तऽ ओतऽ से ओतऽ ले तऽ घुमलियै, एको गो नहि मिललै बच्चा। जाइ छी एम्हर से फेर देखे लागी, एको गो मिल जाय तऽ सिखबे करबै मार के। देखै छी। क्या खाइ छी? हम ट्रक में चापा के मारलिए। चल, तोरा की बुझाव के डनिया गे? डनिया, हम गाँवे गाँवे सौंसे भटकै छी, तो अपना साथे हमरा रखबे? हाँ, रखब। कथी देबे खाइ ला? शुगर के लेरी। ओहो चलता। आ न तऽ बकरी के मूत देबो, लेकिन सब दिन रहे ला तो हमरा साथ देवे ला तो। हाँ, रहबो। तऽ चल, दुनू गोटा ने एगो लड़का के खोजबै, चल। चल। हमार के सिखै जेबै, खाइ जेबै। चल। चल गे डनिया, चुपे चापे चल, नहीं तो बच्चा सब नहीं निकलते बाहर। तू बोल ना, हम नहीं बजबै की? हाँ। हाँ, ठीक है, चल। काका। हाँ। ठीक हो? मैं तो ठीक हूँ बच्चे, क्या बताए, ये शर्मा जो है ठेकेदार, इतना लेट किया, इतना लेट किया। साइकिल का देखते हो कितना गड़बड़ हो गया है, फिर भी नहीं पैसा दिया। मजबूर इसीलिए बोलता है कि क्या ऐसे दिख रहे हो बच्चे? काका। हाँ। साइकिल का चैन उतर गया है। अरे यार, चैन क्या, कुछ भी उतर सकता है, खराब है ना। हे देखो मोड़ गाड़, हे देखो कैसे खराब है, ब्रेक भी नहीं खराब है। अब बोले जो कि अभी दुर्गा पूजा का दिन है, दिवाली का दिन है, पैसा दो टाइम से। पैसा नहीं दिया तो ठीक कैसे कराएंगे? वो तो समझो अपने दोनों कैसे कैसे करके, अभी कितना दूर है गांव जाने में, अपना घर पे इंतजार करता होगा। काका, आप फिर कैसे जाओगे घर? क्या करोगे बच्चे, कैसे हो, चलो। काका। ये बीच फांका में रुकना भी ठीक बात नहीं है। काका। बोलो ना, क्या हुआ? खैनी उनी खिलाओ काका। सुन ना, एगो काम कर ना। बोल। जो दूगो साइकिल वाला आबैत रहै छै काम करके, सुनले, ओकरा की करबै? ओकरा जो मार के दऽ आइए। गे डनिया। हाँ। जे तू कहले हन वो हम करबो, लेकिन हम खून नहीं पीबो, बकरी के मूत पीबो। बकरी के मूत पीबी? किया कि हाँ। जे हम ट्रक में के चप्पल छी। अच्छा, तऽ जो ना, देबो जो। हाँ, बाप रे बाप, बहुत दिन बाद मिलती बकरी के मूत। हाँ हाँ, सार के मार देबे हम। काका। हाँ। साइकिल तो खराब हो ही गया है। हाँ। ये रास्ता सुनसान जो आपको दिख रहा है, हाँ। रास्ते में सुना है भूत और चुड़ैल का साया है। हमको तो डर लगता है काका, आप कैसे वही जाएंगे? तो हम, मेरा भी डर से एकदम क्या बताए, कभी जो पैंट में पेशाब हो जाएगा, मूत देंगे, जो कोई ठीक नहीं है। देखते हो कहीं किसी का एक लाइट भी नजर आता है? कोई गुजरता है इधर से? नहीं। इसीलिए बोलते कि चलो, साइकिल को धक्का दे दे के, दे दे के चलो अपने लोग जल्दी से, अगर काका। कहीं, हाँ। मेरा दिल तो कुक कुक कर रहा है डर से। ये मेरा तो और फुक फुक कर रहा है। आ गेलियो। जाले एगो दूगो के खून नहि पीबौ, साले आत्मा हमर शांति नहि लेतौ। जे हमरा मारलो हन ओकरा पहिले खून पीबौ। काका, कुत्ता कुत्ता काका। सारा भाग गए बेटी का सोचले कि मतलब यहाँ के जान दो चार से खून पी ले, शर्मा हुआ मुल्ला भाग गेल। गोखरा गेल बेटी को खंगो भागरा का हम आरो क्या जी। पंडित जी। कह चेला। सुन लिहन एहि बेर अहाँ तऽ चंदो कटलियै हन यौ। हाँ रे, केकरो कहिहन ने। तऽ सुनलिहन 1,20,000 भेल हन, लेकिन 1 लाख पूरै छल, गिनै छल ओहि दिन। तऽ 20,000 के मर घोटाला केलियै हन यौ। तोरा ई सब बात के कल करो? सौंसे लोग कहि रहल है कि पंडित जी एहि बेर अलगे से लड़की मंगनि छलै या दारू पीलके या नाच देखलकै हन राति भर। पागल तागल छै? हमर चेला छै कि तू की छै हन? हमरा बारे में तू एहन एहन बात कहै छै हन? हम तोरा जे से एहन अहियासी पंडित लगै छियौ रौ? चल चुपचाप। पंडित जी, हमरा तऽ अपने आप पर नहि भरोसा है। फेर एहन बात किया करै छै हन? तोरा नजर में हम जे है से पियक्कर पंडित लगै छियौ? अहियासी पंडित? हम शुद्ध ब्राह्मण छियौ। अहाँ कहिया से सच बुझे लगलियै पंडित जी यौ? हाँ, चेला छै, चेला जकर रहल कर, बुझले? ज्यादे गुरु बने के कोशिश नहीं करल कर तू। पंडित जी, हम तऽ चेले जकाँ रहै छी। आब लोक सब कहै है तऽ की करू? तऽ लोक के तू समझा नहीं सकै छी? लोक के बात सहल नहि जाय, अहाँ लग कहल नहि जाय। आब हम की करू? हमरा लग तोरा रहल नहीं छै तो एहन चाल छिच्छा रहलो तऽ बुझले? नहि, एहन नहि करियौ पंडित जी। हाँ, चुपचाप से चेला छै तऽ चेला जकाँ रहल कर। चुपचाप से चल उम्हर। पंडित जी यौ, आगे तऽ अन्हार है। आँय? हमरा तऽ डर लगे है। अहूँके फटे है डर से? हे, तऽ हमरा नहि डर लगत? आ केहन बात करै छै आरो? लोक सब कहे डर से कथी दुन फाटियो जाय है। कहियौ। कहू ना। गाँड़ फटि जाय। पंडित जी यौ। हाँ। एम्हर तऽ अन्हार बुझाय है। हैं? आरो तोरा आबै। हमरा तऽ डर लगे है। अहूँके डर से फटे है? ए, तोरा केहन केहन अशुभ बात बजै छियै आरो? मतलब लोक सब कहे कि डर में से ना कते आदमी के फटैत रहे। आब हमहूँ तऽ आदमिए छियै ने रे, पंडित छियै तऽ की मतलब? हमरो जे है से डर लगैया। पूरा अंधेरा छै उम्हरो। अन्हार तऽ तेहन है कि हमरा तऽ जायल नहि होइत। आगू आगू चलू ना। हे, पगला कहीं के, हम हम तऽ तऽ अहाँके चेला छी ना। तऽ चेला छै तऽ एहिके मतलब कि हम अगर एज अवस्था भेलै रे, तू आगे बढ़ ना तऽ हम पीछे पीछे चल। अहें के धीरज से हमहूँ ना धीरज बान्हब। पंडित जी, आगू चलू नहीं ना। नहीं, अहाँ चलू ना आगे। चेला, चल ना। देखू, हम नौजवान छी छोड़। आ हमरा डर लगे है कन जादे। अहाँ बूढ़ पुरान भेली, आगू चेला। डेग बढ़ाउ ना। पीछे चल ना। अखन तू नौजवान छ, तू चलबिही तऽ पीछे पीछे हमहूँ चलो। चल चल। देखू, आब अभी हम नट्ठे छी। हम आगू जाके नहीं मरब, हाँ। जा, हम कथी आगे जाओ? आय चल आगे। हम नट्ठे छी, हम न। सुन ना, ऐसन करै छी, एमहर तऽ पूरा अंधेरा हौ, दोसर रोड में अहाँ चलै छी। हाँ तऽ चलू, लेकिन हम आगू नहीं जायब। चल आगे। पंडित जी, कहे है कि डर लगे तऽ करेजा बान्ह के चले के चाही। कनी कुछो देती रहे करेजा, हम बान्ह लेती रहे। हमरा अपने बान्हे ला कुछो हइये नहीं, तोरा बान्हे ला करेजा दै छियो हम? चुपचाप से चल। करेजा बान्ह के हम केना चलू? कुछो बान्हू ला नहीं है। तऽ हमरा कौन सा बान्हे ला है? चल ना चुपचाप। आ तू एते जैसे हमरा डेरायल नहीं करल कर। तऽ हिम्मत है तऽ चलू ना। फिर वही बात, चलना आगे चुपचाप से। भूत भूत काका, भागो! भूत भूत काका! पंडित जी, चल काका, भूत भूत! पंडित जी, काका, पंडित जी, ये तो हे, उतर ना, चढ़ जाइ छै ने के। पंडित जी। है, अहाँ सब के मनुष्य? हाथे छोड़ के बात करू ना। एना नहीं डरल के हन? डर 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 हमको भी लगता है पंडित जी। अहाँ अहाँ दोनों के पिता कसम खाए कहते हैं, रास्ता में केला के पेड़ के नीचे एक हाथ के भूत देखा हूँ। पंडित जी। चेला। भूत। एक हाथ के? तब से मेरा पंडित जी, तब से मेरा कलेजा धुक धुक कर रहा है। चेला तू आगे आना तो तू केला हमरा पीछे आवे छान। और मेरे काका को पैंट से नीचे से पसीना टप टप गिरता है काका जी। ये बीटी चोदू पसीना नहीं होते रे, वो दोसर और कुछ होता है। पंडित जी हमको डर लगता है। तू दे छोड़ के बात आय। करना आय। अब ई नहीं कि हमर पंडित जी डरपुक है आ डर से हमर पंडित जी के कुछो फटि जाए त अहाँ सब डरा दियो। नहीं चला की बोलता है तू? पंडित जी गांव में शोर है कि अहाँ के जब जब डर लगे है अहाँ के फटि जाए है। फेर ई उल्टा। सब कोशिश कर रहल है डराबे के, अहाँ डराउ ने। काका सब झूठ कहे है। चलू तऽ देख के आबै छी। ए चला आ तू जैसे हमरा की जैसे ऊपर चना के झाड़ पर चढ़ा के भूत लग ल जाय छै, हमरा अपने भूत से आया था। जी मान गेली कि अपना दुनू गोरा डेरपुक छी। हाँ लेकिन दोसरा के सामने में ई जे बुझि जेतै डेरपुक है हाँ तऽ केना होतै? चलू ने देख लै छियै कनी, कहीं नहि होत झूठ कहै होय। ए चला ओना तऽ चारि आदमी छी ने, कम डर लगत। एकरे दुनू के आगू रखू ना। तोरा जाए के छो तो जो, हम नहीं जाए। पंडित जी इज्जत के सवाल। सुन जेबो एके गो शर्त पर, तोरा आगे आगे जाए पड़तो। एकरा दुनू के आगू रखू ना, जँ केम्हरो देखेतै भूत पार। काका हमको तो लगता है पंडित को पहले से फटा हुआ है। ठीक छौ। डराव ने हमरा दुनू गोटा के पूछि लेलियै हन? नहीं, हम दुनू डरपुक। चलू तऽ केम्हर है? उम्हर उम्हर उम्हर। कहाँ कोई है? है कोई छै? है कोई छै? है कोई छै? चलू ना यौ, अहाँ सब किया डराइ छी? ऐ आगू चलू ना। बे बे रे है कोई नहीं है, चलू ना। हाँ सब चलू ना आगे। चलू, कहाँ कोई है? केनी महा एलियन। पंडित जी अरे सॉरी केना भूत आबै। कत्ता चल गेलकै नहि गेलै, बजलियै से अभी तक ले नहि एलै। साँझ से भिनसर भऽ गेलै। गे डनिया, दूगो छौड़ा के तऽ लेबारते लेलियौ, उहे बीच में ओकरा पंडित जी भेट गेलौ। कनी से ना डरलियौ, रुकलियौ कि दुनू नहीं मालूम कहाँ चारू लपता भऽ गेलौ। नहीं मिलौ। अच्छा काल्हि देखबौ। तू ओखन जे गेलै एक साँझ से कै बजै थी? 12 बजै थी रात। आँय अखन अइले है, कहै थे एको गो नहीं मिललौ है। दूगो के तऽ कहलियौ बीच में। ठीक हौ, हमरा बकरी के मुँह जल्दी से पिया, नहीं तऽ मरि जेबौ। गे हमरा बकरी के मुँह कला चल पियाबौ, पिया जल्दी। सुन ना। कंठ सुखैया। सुन हमरा तऽ नहीं है, लेकिन अगल बगल में देखै छियै न तऽ चल हमरा घर में देखबै, होतै तऽ पिया देबौ। चल चल चल। बाप रे, बड़ दौड़ैलक। चल।